देखियौ अखन हम सकरी हाईवे पर चढ़े वाला छी और एतऽ जाम देख लियौ और एकोटा तऽ ट्रैफिक पुलिस नहि छै अवेलेबल। तब देखियौ जा रहल है दोस्त हमरा सबके छोड़ि कऽ। हम नवीन चौरसिया, समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। तऽ आइ दोस्त हमर जा रहल है, फाइनली बेंगलोर जा रहल है और जा रहल छी दरभंगा एयरपोर्ट छोड़ैके लेल। बड़ी दुख के बात है जे दोस्त ने हमर भाई समान है, बड़का भाई के समान, यानी कि हरेक सुख दुख में हमर साथ दैया, बुझलियै? यानी कि अगर बड़का भाई हम मानै छी, अपन बड़का भाई। और जे बात है कतहु भी कोई परेशानी हो जाए तऽ हरेक सुख दुख में हमेशा साथ रखैया। तऽ आब चलै छी, चलू दरभंगा चलै छी। ओना तऽ दिल में तऽ बहुत दुख भऽ रहल है जे भाई हमर छोड़ि कऽ जा रहल है हमरा सबके। फेर आबै छी बहुत जल्दी। चलू चलै छी दरभंगा, तऽ फेर अहाँके देखबै छी दरभंगा एयरपोर्ट तक के सफर एतऽ से। देखै छियै स्कॉर्पियो लागल है। एतऽ से पंडौल सकरी होइत जायब दरभंगा। तऽ देख सकै छियै कोन गाँव है यौ? नहीं नहीं, खनगांव। हाँ खनगांव होइत जा रहल छी, ठीक छै। और चलू बनल रहू ब्लॉग पर, चलै छी। तऽ अखन हम देख सकै छियै पंडौल पहुँच गेलहुँ और कुछ देर बाद सकरी पहुँचब। पंडौल में दुर्गा पूजा भऽ रहल यऽ, देखै छियै चैती दुर्गा। देखियौ पंडौल में रुकि कऽ मिठाइ पैक करवा रहल यऽ। रिश्तेदार में जात कतौ तेल के मिठाइ लऽ रहल यऽ। और देख सकै छियै स्पंजी सब रुकल छै। देखियौ मिठाइ सब, देखियौ रास्ता में रुकि कऽ लाल मोहन रसगुल्ला तोड़ि रहल यऽ। देखियौ मोनू जगह कोन है, रस गिरबै छै पूरा। देखियौ हम सब पंडौल में रुकल छी और ओतऽ दुर्गा पूजा भऽ रहल यऽ, चैती दुर्गा। देखियौ स्कॉर्पियो लागल यऽ, तऽ सब मिठाइ विठाइ सब खा रहल यऽ, सब मिठाइ टेस्ट केलक हन। देखियौ हम सब तऽ खा कऽ टाइट भऽ गेलहुँ। आब छै नंबर गाड़ी के, आब गाड़ी के पेट भरै के। जा दियौ लाइन में, जा दियौ। तऽ पेट्रोल भरा रहल छी सकरी में। सकरी में छै ने अपना सब। देखिए जाए गाड़ी जे चलबे है ई लड़का तूफान बना दिया गाड़ी के। हाँ। देखियौ अखन हम सकरी हाईवे पर चढ़े वाला छी और एतऽ जाम देख लियौ और एकोटा तऽ ट्रैफिक पुलिस नहि छै अवेलेबल। यानी कि जब एतऽ मतलब मैक्सिमम एतऽ जाम देखते रहै छै और एकोटा ट्रैफिक पुलिस नहि देख रहल छै। देखियौ कतहु नहि देखायत। देबाक छै एहन जगह पर एगो दूगो ट्रैफिक पुलिस के देबाक चाही। एयरपोर्ट पर जाय से पहले अपन दरभंगा के सतुआ पी के जा रहल यऽ। देखै छियै बेंगलोर में तऽ नहि मिलैत हेतै, मिले है? नहीं मिले सतुआ। दरभंगा के सतुआ पी के जा रहल यऽ। देखियौ आगाँ भऽ गेल फ्लैट। 15 रुपया ना, 5 रुपया लाओ। गेलहुँ दरभंगा एयरपोर्ट और दोस्त जा रहल हमरा सबके छोड़ि कऽ। अति जन कनि गमछा। वीडियो वायरल। ठीक है, तो जा रहल दोस्त हमरा सबके छोड़ कऽ। दोस्त कनि नहि जोर से भाई बजियौ ने। आब रहल छी बहुत ज्यादा। टेंशन धमाका। तब देखियौ जा रहल है दोस्त हमरा सबके छोड़ कऽ।